जय मिथिला, जय मैथिली। हम अमन अखिल मैथिली एक्सप्रेस चैनल चलाबै छी। अहाँ सब तऽ जहाँ तक तऽ पता यऽ, बार बार हम अहाँ सबके बीच आबैत रहै छियै कोनो भी बात लए कऽ। हाल फिलहाल बीचमे एगो यूट्यूब पर अभी हमरा गाना लए कऽ बात भेल रहै, सवाल उठलै रहै, बीचमे एलहुँ। चलू ओहि सबके छोड़ू, बादमे होइते रहै छै होते होते। फिर भी खुशी यादव जे छै हुनकर वीडियो एलै हन, अब शूटिंग भेलै हन। देखियौ अहाँ सबके बहुत जल्द 2 दिन के अन्दर आबि जायत। हम खुशी यादव से कुछ पूछै लए चाहै छी। खुशी यादव जी, अहाँ तैयार छियै बतबै कि नहि? बिल्कुल। अच्छा तऽ आगे आउ ने। तऽ हमरा ई बताउ, बोलो हमके जे गाना शूटिंग भेल केहन अच्छा लागल, मजा आयल शूटिंग में? एक्चुअली बात छै कि बारिश भेल रहे, बहुत अच्छा लागलै, बहुत एंजॉय भी केलिए हम यार। और काफ़ी हमर फ्रेंड सब छथिन जते सब अच्छा से डांस पोज सब चीज अच्छा दलखिन हन और बहुत अच्छा कंप्लीट वीडियो पूरा भए गेल। ई बात बताउ, जे ई कंपनी से कोन बार बार देखै छी अहाँके हिट पर हिट जे भी गाना जा रहल छै, बोलबम के जा रहल छै, तऽ मतलब कि कोन कंपनी से रिलीज करै छी की छै? अच्छा तऽ पब्लिक के तनी बताउ ना। अमचन म्यूजिक से रिलीज भए रहल छै हमर हर गाना और उएह पर से होइ छै। और हम चाहै छी जे अहाँ सबके सपोर्ट चाहै छी, एनाहिते जेना प्यार आशीर्वाद एना जेना दे रहल छी। आइ तक हमरा एक चीज के पता नहीं चले कि अमचन म्यूजिक के मतलब के छी ओकर, मतलब कोई पते नहीं छै, तऽ ओकरा थोड़ी बतेबै अमचन म्यूजिक के मेन मेन कोन आदमी सब छै, तनी बता दियौ पब्लिक के। प्रोड्यूसर छथिन। कट करू। बताउ जे अमचन म्यूजिक के जे निर्माता या प्रोड्यूसर पता नहीं चलि पाबि रहल छै अभी तक के छी आखिर, तऽ अहाँ तनी बतेबै। निर्माता छथिन मकुन अकेला, डायरेक्टर छथिन चंदन राजकी और प्रोड्यूसर छथिन भवेश भारती जी। तऽ ई सब बहुत सपोर्ट कए रहल छथिन हमरा आरके। अच्छा आइ हमरा पता चललै ई त्रिनेत्र आदमी छी, तीनों मिलके एते सपोर्ट करैया अहाँके जे मतलब गाना एते अच्छा मार्केट में जा रहल यऽ। अच्छा देखियौ हमरा तऽ बहुत समय अच्छा लागलै हन। अमचन म्यूजिक के जे डायरेक्टर प्रोड्यूसर हिनकर बहुत अच्छा छै, हमरा बहुत नजदीकी छी, हमहूँ सपोर्टमे छी। तनी हमर नाम नहि लेलक पता नहि किया, लेकिन चलू कोई बात नहि। और सबसे मेन बात छै कि बहुत सपोर्ट केलखिन अमन जी। ए महाराज नहीं नहीं नहीं, हिनका हर सपोर्टिंग हमरा। चलू हंसी मजाक बहुत भेलै। अब सबसे पहले एगो चीज खुशी जी के जे थ्रू हम ही बोल दै छी, खुशी जी थोड़ा आराम करे, बहुत शूटिंग में बहुत मेहनत भेलै। हम कहै चाहै छी कि जे मैथिली एक्सप्रेस चैनल छै, चैनल के सब्सक्राइब करू, कियाकि जे भी गाना एतै खुशी जी के तऽ तुरंत एतै ना मार्केट में। एक एक तऽ छेबे के लिए डीजे वाला गाना सब देलक एकदम, नहि तऽ नहि तऽ सब अलगे गाबै छै। तऽ हम इएह चाहै छी जे एहि चैनलके सब्सक्राइब करू। तऽ जे छै यूट्यूब जखने खोलबै ऊपरमे लिखबै मैथिली एक्सप्रेस, तऽ मैथिली एक्सप्रेस नीचाँमे जे छै वीडियो देखाइ देत, तऽ सब्सक्राइब रहै छै लाल कलरके, ओकरा क्लिक करियौ। फिर बादमे बेल घंटीके एगो निशान छै घंटी तरहके जे मन्दिरमे होइ छै, ओकरा पर क्लिक कए दियौ, सब्सक्राइब भए जायत। और हाँ, हमरो खुशी यादव ऑफिशियल चैनल यऽ, से जरूर अहाँ लाइक कमेंट करू, बहुत आशीर्वाद देलहुँ हन। बहुत तेज या खुशी यादव। हम अपन चैनल के बात करै छी अपन चैनल, चलू कोई बात नहीं, कल कोनो बात नहीं, दुनू चैनल के अहाँ सब्सक्राइब कर दियौ। और हमर एगो हमर एगो मूवी आवे वाला या जेकर नाम है हीरोगिरी, जेमे बहुत जेकर पिछुलका नाम जे सब भी ललो हन सब हमरा सपोर्ट करै छथिन। और एक्टर में अमन जी छथिन, एक्ट्रेस में हम छियै, और भवेश भारती छथिन प्रोड्यूसर, चंदन राज की छियै डायरेक्टर, और की कहै छै मखुन अकेला छथिन निर्माता जी। और हम इएह चाहब कि हमरा आरके प्लीज सपोर्ट करू। अच्छा खुशी जी, अब है अहाँ बहुत बोललियै, अब आराम करू, अब बाय बाय हम आर करै छी, सब मिलके बाय बाय करो, बाय बाय, कट करू।